या सुखल का मिठाई लेबै ये ले जा जा बुकनी खा बरसा बदगर तेजा मिरचाई लेबै ये ले जा जा बड़े चिकन है दैया गे घेट टूटल जाइया या चारि सौ के सुखल का मिरचाई ले जा जाबै ये गाय दैया गे दैया ये बुढ़िया ये हाँ कनिया कथी बेचै छियै सुखल का मिरचाई लेबै तरकारी सब नहीं है तरकारी केना सकबै दोकान पर रहै है ये बुढ़िया मोर पता कमर बांधने छियै केना बेचै छी ओते भारी बोइक के आ ये बुढ़िया अहाँ के कय गो बेटा है दू गो बेटा है आ ये बेटा पुतहु हब घर में आ तैयो एते बूढ़ में आके काम करेला पठबे हे बेसी नहि हमरा लगबै छाँटू आ राखू बुझलियै बेचै छियै हम अपना सुख लागी बेटा पुतहु लागी तऽ नहि बेचा यहाँ सास के सुख दी हमरा दुखे है तऽ दुखे रहत या सुखल का मिरचाई लेबै ये बुकनी लालू मर मसाला लागी ले जाय जा सुखल का मिरचाई बड़े चिकन मिरचाई है ये केना देखते तब ने के पैर में लागल गिल गिल भऽ गेल आई पढ़ी बने तन दू चार दिन से राखै छी मिरचाई आने लगी मिरचाई आने लगी आ कोनो बात के ध्यान नहीं दै करही बने तन हम तऽ जानि के नहि लबै छु मिरचाई खांसी वाला ओहने छोड़ देबा को काम धंधा नहीं करबो हम घर में कोनो मर मसाला नहीं आन के केहन केहन भऽ गेलै कपार में सटि गेल तार बेटी ओते करू तरकारी बनबे गए हैं करही बन तो तोरा तऽ बीमारी भऽ गेल हौ बीमारी भऽ गेल हम तऽ जानि के नहि लबै छियै करही बन तो कला नहीं आनै छी कला नहीं आनै छी तू भाई के खाली कूट कूट के फुकनी जका मिरचाई धार छी तरकारी में बीमारी बड़ा नहीं तन चंदन कोन रंग के ई भऽ गेलै या बीमारी हेतै कथी भऽ तऽ गेल है हां ओइ पर नहीं कुछो पची लेबै ये जो ले गा जो एलो चल वाली एलै हां तो जो ना ए, ये काकी यानी महायाओ ना आरू ने एतऽ मिरचाई लेबै ये मिरचाई लेबै हां आय हां मिरचाई लेबै चलो बैठाबा जाओ कचका हवा कि पकल का सुखल का है ये ये सुखलका मिरचाई हाँ हाँ केना दै छियै 400 के तेजा खाइयौ ना। मिरचाई है देखू ना दै देखा दै छी। करू हवा नहि ये लुत्ती है कहै नहि छी ये देखियौ ये देखियौ कते चिकन मिरचाई माये बड़ नीक मिरचाई हवे ये खेत के उपजल है बड़े लुत्ती हमरा एक किलो दऽ दू ने तऽ एक किलो लेबै हाँ ला ढौआ लाउ ये पैसा दियौ एक कते लै किलो छी मिरचाई एक किलो एक किलो लगा कथी भोज करबी गए हैं कोढ़ी बा ठूसै छै जे से कतऽ सँ हमरा नहीं पसंद मिरचाई हम नहीं खेबे बिना मिरचाई खेबे नहि खाइ छियै ने मुर्गा ने तऽ नहि खैबे तऽ एक दुइये पौआ हमरा एक पौआ मात्र दै दे छी ओहिमे से या मखाना लू। निकाल एक पौआ एक पौआ नहि एक किलो धऽ दियौ हे कते दुनू प्राणी पहिले झगड़ा कऽ लू एक आ जे पौआ जीतल तते हम जोखि देब ओकरा बल प्रेशर भऽ गेलै छोड़ि दियौ ने ओकर बात नहि मिलै छै पल पेतर भाई मारबो यहाँ लात में कि बापे घर पुगा देबू और ई बा फेर मुंह फाजिल करै छै पीटा लगबो अंधुरा भीतर घर में कल्ला कैला करे छै एक पौआ दियौ ना एक किलो जोखि दियौ बड़ नीक हबै ये आइ ये काकी एते बूढ़ छियै आ केना एते भारी बोइ के अबै छी बेच नहीं बेचबै तऽ होतै बैठ कऽ खबै गेलो जोखू ने या ले पैसा अपन जते मन तते ले देख दै छी मरती वाला के मरती धऽ लेने हँ लू एते लते दऽ देली धर जोखा गेल हँ धलू धऽ दू हमरा एहिमे बर्तन लऽ कऽ आबऽ चाहिए आ बर्तन आनऽ जाउ तब लेट भऽ जेतै यहाँके फेर ढौआ आरो ला। गाँव जाइके हबे नहि हँ यारो गाँव है जाइके। लू उठा दा कनिया लू के मांगे बढ़िया से बिरबा ऊपरे रह गेलै कनिया है बिरबा पकड़ा बिरबा लू नीक से जाय ठीक है जा सुखल का मिर्चाई ले जाय जाओ ये या सुखल का मिर्चाई ले जाय जाबै ये ए काकी हाँ बबुआ मिरचाई बेचै छियै हाँ चल त हमरा घरे हमर कनिया लेतै चल बढ़िया मिरचाई हो ना एक सन के है। चल आधा चम्मच में काम तमाम बड़ा बढ़िया है मिर्चाई नेंगराइ छै मिरचाई बेचै छै नेंगरा छै बौआ रे जठिया है भऽ गेल गिरह गिरह दुखाइ बेटा पुतहु नहीं कमाई खियाबी हो कैला बेटा पुतहु भर से कते दिना रहबै या नहीं अइया चल ना यहाँ तो ठीक से चली छै ने तू की कहै छै हाँ कतऽ गेल छलियै वही कहै छलै मिरचाइ नहि मिरचाइ नहि बाजार जाके चाही ना एक धराउ तऽ तरकारी वाली के लेने एलियै मिरचाइ वाली है अच्छा अच्छा हमनी लऽ एलियै एक दूटा सब्जियो लऽ लेबै कथी कथी है ये काकी सूखल मिरचाइ मात्रे हतै सूखल मिरचाइ हाँ हम हरियर मिरचाइ कहने छलै अहाँ सूखल मिरचाइ बुकनी ने हरियर मिरचाइ हाँ बाजार जायब तऽ आइ ने ताली इहे लऽ लू ना दूध दियौ तऽ कते लेबै मिल में अहीं के पिसा के आनऽ पड़तै हम नहि जेबै हमरा मारखुन काम ना झंझट वाला काम लगै छै आधा किलो दऽ दियौ आधा किलो में 2 महीना मजा से पुग जाए 1 किलो लऽ लू ना पैसा है लेबा धऽ आँय? आधे किलो लऽ लेतै पैसा दिए काल में 500 रुपए दै छी कहै छी एक हफ्ता पुगाओ आ 1 किलो लेते कहाँ दै छी ना जते कमाइ छी तही के दऽ दै छी ना मिरचाइ तऽ मक्खन जकाँ है देखऽ ने कैला करू नहीं है मीठ है से नहि तेजा मिरचाई बुझाइ बड़ा धक लगै या दमा भऽ तोरो मिरचाइ बेचते बेचते की करबह तऽ दमा भऽ अहाँके जेतै साउस है चिंता करै से तऽ बुढ़े तू अपन काम करे है ना गमछा ले लब छी रुको झोरा नहीं रखै छियै झोरा कतऽ लऽ कऽ बौए बड़ बचबै छी काकी छियै बूढ़ लेकिन दिमाग बड़ है अहाँके धरू से नहि है बौआ जतबे सकै छियै काम करै छियै पुतहुआके नहि होइ है बेचल हम अपने जाकऽ कते पैसा भेल काकी ये बुढ़िया 200 रुपैआ दहन हम 1 किलो मिरचाई लेलियै हमरा शंका लागल कि नहि होतै जोखली आधो किलो नहि पुगलै ये कोन ढंग के आदमी है वो तऽ जोखा काल में एखने मारा छाड़ल छल हमरा कोई मारा छाड़ले रह। देखिए हाँ लू जोखू ई अपना से जोखू ला ला हम जोखै छी ला लू ये लू जोखू अहाँ कैला जोख अहाँ कैला हम बटखारा दऽ दू हाथ का तऽ देखू ने केना जोखै छी से लो धरू धरू तऽ ये दूध के दूध पानी के पानी अपने भऽ जेतै एक हाँ। एक किलो का 1 किलो 1 किलो दूध दाजी के दऽ देबै आधो किलो नहि पुगै देखियौ देखियौ 1 किलो नहीं है आधा किलो नहीं है तेल लौत आय बुढ़िया सीध करू ना। सीधा करू ना एना अतः ले। करू ना। हाँ। छोड़ू ना छोड़ू ना यहाँ यहाँ से ओहि पर ध्यान के देखियौ कहाँ सीधा करियौ ना हटू दा हटू दा हटू दा ठकै छी बे या देखलियै? गे गे आधो किलो नहीं है देखियौ तऽ नहीं सुझाय है ते पला ना फेर दऽ दे अच्छा उ नहीं सुझाय है ना तऽ ई अपनो जोखाओ इधर अपनो जोखाओ हम सब बूढ़ सूढ़ कह के ई मिरचाई ले लिया अते महंगा एमे धरू एमे धरू तऽ एमे धरू तऽ ओहो नहीं लेलकै जो एना करबै तऽ होतै अखने दूध के दूध आ ओकरा में गलती भऽ गेलै ने एमे देखियै हाँ एमे नहीं सुझाय है कनिया कखनो काल का खेटाल मारि दी है हां आइ कहाँ दिन ताल ताल मारल एनु हाथ ओना करी दे रुका ना नहीं समरैया बूढ़ बिरदा छी ला देख आ ई उंगली के खाई में छी हटा ए, उंगली है हाथ हटाओ ना हाथ हटाओ ना उंगली है जे गलती है से गलती कोई मुंह हे भगवान ये देखलियै हे वो ले भगवान ई कोन अर्थ है ये हैं ई कथी आधा किलो है ये है गे बुढ़िया गे आधा किलो नहीं सुना पहिले ये अपने सब मारि करे जाइ छै हमरा ढौआ कम देबा तै चलते कमे जोखि देलियै कैला ढोआ कम देबै जे सुपर ढोआ ऐसे नहीं देबै हाँ तऽ कह ना जोखि दै छी आधा किलो लाज होबे के चाही काकी अहाँ के बूढ़ समझ के सब मदद करे ला अहाँ के सामान ले है अहाँ सबके ठकै छियै हमरा बुढ़िया के कते किस के माया छल लागि गेल हमरा ई तऽ एक नंबर झूठा मकार आदमी है हाँ जाना बाजार पर बाजार पर किलो के टाल नहीं हमर मारिए पैसा दऽ दू यहाँ के हैं? ढौआ ताल केला मारै छियै आय ताल केला जब सुपर ढोआ दै छियै तऽ सुपर सामान दिए के चाही ना आय सुपत सामान दै छियै हे बुढ़िया के सुपत सब्जी फेंक सामान नहीं दै छियै सेवा फेंक दिए हाँ एना जे करबै ना काकी सुनो एना जे करबै ना तऽ बूढ़ सूढ़ के कोई लिहाज नहीं करत बुझलियै बुझलियै बड़ सतबर सतबर ई सब छ अपने गलती करे अपने के ना निर्लज्ज बने है देखी ना हमरा लग में नहीं बेसी सारा हरामी कह के तोरा कहले छलो बुढ़िया से मिरचाई ले ले तोरा हम बाजार से लाए दुकान बात बुझी के बदर खसुआ तऽ हम किया ने गेली से उठै के लेतै साला खड़े चल ना बदर खसुआ पैसा ले ले ना पहिने हे बुढ़िया पैसा दे दे दै छियै जल्दी ला ना मजा जा तरकारी लऽ लिह यो हम ओकर जी कमाई तरकारी नहीं लेके है हल्दी लेबा ना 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 मिरचाई लेबा नहीं लेके है नहीं ले अहाँ सब कुछ दू हमर पैसा दे पैसा दे बुढ़िया आज दी से गांव में देख लियो ना तो पूरा फेंक फेंक देब कहि हाँ आज दिन के बाद एहि गांव में नहीं आए तल्ला वाली सब ठक ठठेर आदमी सब चल धर केना मतलब बूढ़ सूढ़ छी तऽ कनि धर्म करब कि अनपाप करब ये गेलै बड़ बजला चुप बड़ बजला कहाँ छोड़ देलू ये बड़का बात हो बुढ़ जान के छोड़ देलू जवान रहती तऽ अभी हम लाठिया लाठी मार के गाँव से हम भगै छियै उठा दियौ उठा दियौ ना उठाबू के मन नहीं करे हमरा आब कथी करबै ओकर नियत में छोट है पाप है तऽ कथी करतै तऽ हाँ हम की करतियै से तऽ हमही छलियै लेकिन एखन लाठी तऽ पकड़ा गुरूर नहि हटै है बुढ़िया गुरूर नहि हटै अच्छा हुआ बना नहीं लाना जाना हमरा समय पर जे उचैल लिया मनसा नहीं तो कुछ जाबे गाँव न पकड़ा गेल जाइ छी दोसरा गाँव बेच हम जानी छली ओहन होतै कहै छलियै बाजार जाय लए तऽ टाटी वाला के कोढ़ी फुटल है कोढ़ी बा कहि के कोढ़ी आयल रह कोढ़ी आयल ले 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 साइकिल में हवा ना है आ जाओ भाई।